बना लेलियो। बाप कटवाती हूँ नैन लड़वाती हूँ, बाप कटवाती हूँ नैन लड़वाती हूँ, दिल बा मचल गया है। चैत में दौनी चल रहा है, थ्रेसर से भूसा निकल रहा है। चैत में दौनी चल रहा है, थ्रेसर से भूसा निकल। बाप पाइ देने छौ थ्रेसर मंगबै लए आँय? जखन आउ तखन बाप रे बा। लोग हमरा चौक चौराहा पर कहिया जे कनिया कोनो सिनेमा में से आयल छ, जखन देखै छियै तखन गीते गबैत रहै छ। यौ देखै छियै दोसर के घर वाला कतेक नीक जे छै से आबै छै आंगन तऽ खुशी खुशी आबै छै, अहाँ तऽ जखन आबै छै तखन लगैया मुँह में हे। मिरचाइए गुड़ल रहैया। ई बनरी जकाँ तऽ नाचै कथी लए छह आँय? हेँ, कहलहुँ कि एहि दुआरे नाचै छियै जे सब दिना घरके खाना खाइत खाइत हमरा मन उमटि गेल हँ, तऽ कहलहुँ आइ आइ जे छै से चलतहुँ रहए बाजार आ कोनो बड़का रेस्टोरेंटमे खाना खैतियै रहए होटल। होटल में? बाप रे बाप, होटल में खाना खेते हैं? कमाई धमाई किछु नहि हैं? आब फुटानी जे छै दिनो दिन अहाँके बढ़ले एहि जाइए। दुआरे कहलहुँ। कथी तू आर झगड़ा करैत रहै छ हरदम? ह नहि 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 रे बौआ, अरे ओहिना बात करै छी। सुनो ना, हम कामे से बुझा एलियै हम जल्दी, हम तऽ पढ़ाई छोड़ के एलियै न बुझाता। की भेलो बौआ रे? हमरा दोस्त के नाइ जन्मदिन है। हाँ। तो वह एगो होटल में पार्टी रखने है, तो कुछ पैसा द। हें, बौआ ई की बाजि रहल छी? आँय? तोरा पढ़ाई लिखाई में कतेक पैसा एखन खर्चा होइ छै? पढ़ाई लिखाई तऽ करै छियै, हम कहाँ कहै छियै कि नहि करै छियै, लेकिन दोस्त के जन्मदिन है, गिफ्ट आर देबै, नहि पैसा देबै तऽ केना बौआ होतै? एखन पढ़ाई कर, जहिया जे छै अपना पैर पर खड़ा होइ है तहिया जे छै से अपना नौकरी चाकरी उ करिहे। तऽ हम तऽ पैर दोस्त पर के खड़ा बात- होबै तऽ हम तऽ कमेबे करबै, तब तऽ उड़ेबे करबै, लेकिन एखन नहि कमाइ छियै तऽ तूही सब ने पैसा देबही। अच्छा अच्छा हाँ। कहलकै की? कहलहुँ की? बाप कराय कुटन पिसान आ बेटा के नाम दुर्गा दत्त। तऽ कैला पढ़ाबै छै ऐसे बढ़िया हमरा भेज दे रखतो। जवान बेटा यऽ, अगर ओकरा दोस्त के जे जवाने छै जन्मदिन अथी होटल में जाके अये करै छै भाई। कोनो फैंसन तऽ हम बात बुझै छियै, लेकिन कते मेहनत से पाइ अबै छै आँय? तऽ की करबै ला, एके गो तऽ मांगल चांगल बेटा यऽ, दऽ दियौ ने, आ खाय टाइम में हेतै तऽ दुनू अहाँ प्राणी खाली ओकरा चलब। माथ पर चढ़ेने छी, बुझलियै बाबू ने? तऽ हरदम गुस्साएले रहै हो, गुस्सा के शांत कर, हमरा पैसा दऽ, टाइम नहि है। पाइ दऽ। तीन बौआ, हजार। शांत रह, शांत रह। कते? दतू, तीन दतू। हजार हो, गिफ्ट लेबै कनी बढ़िया गिफ्ट हमरो में देने रहे ना। 50-60 टका वाला गिफ्ट लऽ लिहे हैं? देखा हमर तीन दोस्त हजार। सब ओहो से ज्यादा ज्यादा आनते, हमरा बेइज्जती नहीं कराबा तू। बौआ रे, तऽ कहलियै जे तू जेबही तऽ हमहूँ जेबै दुनू नहीं गोटा। खाली हमरे इन्वाइट केने है, बुझली? जेबै। आ वहाँ होटल में तू आर की करे जेबही? घर पर मनैते तऽ लइयो जेतियो रहे। अरे ले। देख एमे 2000 कम में हो, 2000 और द ना। अरे भऽ जेतै मिला जुला के बौआ, बड़का जो जो बौआ जे भऽ गेलै से जो जो। दऽ दिहऽ वएह के गिफ्ट। ओहिमे ओहिमे भऽ मिला जुला जेतै। के कऽ लिहे, जो। ठीक है। कहलहुँ की हाँ। बौआ तऽ गेलै, अपनो सबके चलू ने कोनो होटल, हमरा लगैया जी सब टप टप पानि गिरैया, क्योंकि बौआ जे कहलकै जे हमरा दोस्त के जन्मदिन हयै, छै ओहो होटल। आब एहि उम्र में होटल में जेबै आइ लोक की कहत? जाउ। घर में रहू, एहिठाम मंगा दै छी मीट मुर्गा जे कहब सबटा मंगा देब, हमरा बुझलियै किछो ने? नहि खायब, हम जाइ छी सुतै लए, जो बा। सुतै लए जाइ छी, बूढ़ भऽ गेलै, दाँत लागले छै, जेता होटल में। ये आहा बाप रे बाप रे बाप रे बाप। जा तऽ एना हैं? डांस केला करै छौ? बाप रे बाप रे बाप हैं? ई सोनो श्रृंगार बत्तीसो अबरन करके आई गोरिया। हैं? बहु नहि श्रृंगार करै छनि हिनका, दू साल- लाज शरम नहि होइ छनि पहिले लोक हमर के बात दोसर तऽ बोलि के सुनू। कहना ना हैं? बात कथी सुनिए ना? 2 साल अरे भऽ बात गेल एहि दू 5000 साल टका भऽ के गेल। तऽ दू ने अहाँ साल ब्याज भऽ गेल देलियै। तऽ सुनू एकर सुनू मतलब कि रास्ता पर अहाँ कतौ टोकि देबै, सुनू ना। एना एना डांस करबै, नच के आबि अहाँके गोरिया देखला गाँव के पर। सुनबियौ गऽ, सुनू कथी ना। देखला पर? देख, दोसर बाजै के सुनू। सुनेबै, हमरा से हमरा है, सुनेब। बड़ के पाइ लाउ ने हम तुम्हार। खपड़ी से चैन के है, तोड़ अपन देबै, दुनू बढ़िया के से। जोड़ के निर्लज अपन आदमी कहाँ के निर्लज रे आदमी पति बचिया। होतै। ना, ना, नच के आबि पाँच गोरिया हजार करै टका छै, के बहु नहि आरती। करै है। आँखिमे चश्मा लागल रहैया, हैं? बहू के तऽ हम दै छियै खर्ची तऽ करै हाँ, तऽ खर्ची तऽ हमरो खर्ची तऽ के से देलौ? काम करै छै, हमर कथी लाउ? से आन दैया। कथी दै से छै, आन दैया हैं? पाइ। कथी लेने छी? हमर नहि पाइ लेने लगै छी पाँच पैसा, साल से नहि दिले लेने नहि छी। है। नहि ई लेने रोज छी। रोज घर जात, रास्ता पेरा शरम टोकत, नाम कथी के छियै, चीज हैं? कोनो शरम गतर नाम के चीज तऽ अहाँके शरम एक हैत चूरू तऽ- पानि में डूबि कऽ मर जाउ, मर जाउ पानि में डूबि कऽ एक चूरू। अहाँके भाषण लाज करे लाज- खाली निर्लज अपन ए, बुढ़वा अहाँके लाज हेबाक चाही। लाज तऽ हैं? अहाँके लाज पर सुतल छी लाज हाथ लार त लाज त अहाँके हैत निर्लज आदमी उल्टे बेसार चोरी, लोक उल्टा अहाँके सीना रहतन। जोरी, कथी उल्टे चोरी, कथी कर्जो चोरी, रखना, कथी उल्टे के हमरा पर घर में बजिया देखा, जोर से हैं? चोरी, ढकल ढकल डकैती के, करे, हैं? ढकल ढकल के लोग सुनत लाज रहत, अहाँके थूक जायत। रहतन, थूक त अहाँके रहत, लोहिया लोहिया के पोछल नहि होत पतित कहाँ के रहतन पतित ही दोबारा अपने हमरा से- टोकबै त खपड़े से चान के खपड़ी से तोड़ चान देब से कहि पकड़ा दै छी चान पर चूड़ा कूट दे बढ़िया से सब हम ई दीवाना निकाल के- देब के? एखन से। नाना के दिन छी के नाना बाप के के दिन दिन छी, छी के बाप के निकाल के दिन। देख लेना मार ला, देबा पैसा ला बेटा हमर, पैसा ला। क्या देब लको किया देब लको नहीं हम एते जानै पैसा छी। ला, उल्टे हम देबे नहीं नहीं। जानै छी नहीं जानै। नहीं जानै जानबै तऽ छी एके कहे। मिनट में। ए, राख पर बाप जी रे। झीक लेबै। के लाना खींच बुझलौ? लै छी खींच ला ले खींच लै तुरते। छी हाँ खींच जे लै हम लब खींच लब लै छी करी। फटा देब झूठा लाज के पैसा अहाँके चाही। रहतन। सोचलियै, हम तुरते नहीं पैसा जानै चाही। छी एते के लेलियै से नहीं। देबे नहि आए, करी पैसा लगा हम दै तऽ छी। तुरते लऽ लेब। निर्लज्जा दस लऽ रुपया लिअ। पचास लिअ, हम लऽ लेब। बटुआ सिया लेब बटुआ सिएबै, भरि- बटुआ। हाँ, भरि कऽ आ सियाब। तुरत हम काल्हि एहिमे खुनाबै छी। बड़का बटुआ पाँच भरि आदमी लेब। सब आबै छै घर पर। आ तुरंत जे है से दर्पण में दाल सारी खींच ले। जाओ, जाओ। पैसा लै छै दरभंगा के लहंगा देबो लेट किया कऽ देली रे लेट भऽ गेलै हम चोरा चोरा के आबै छलियै कि कोई देख नहि ले की कहलियौ की हाँ, जे आइ हम बहुत खुश छी खुश तऽ हम अपने छी कियाकि तन मन सब किछु से आइ हम तोर हुअ वाला छी बाप रे बाप। तऽ हम तोरा से करिते छियौ की तू हमरा से करै हमहूँ प्यार करै छी दिलो जान से पागल भऽ गेल छी हम छी है ना हाँ हम की सोचलियै जे एना चोरा नुका के तऽ सब दिन भेटबे करै छी हँ। की हँ हाँ कहू ना तऽ आइ ना हम दुनू बियाह कऽ लेब बियाह हँ एते जल्दी बियाह करबै हम सोचलियै छल कि जेना फिल्म में ने हीरो आर प्यार करे है खूब प्यार करे है आ तकरा अंत में बियाह करे तऽ हम सएह सोचलियै न हैं? तऽ कुछ डिफरेंस हुअ के चाही ने ओकरा सबसे उ सब खूब प्यार कऽ के तब करै छै बियाह ओना आ देखियौ। हम सब कइने प्यार कऽ के तब बियाह कऽ लेबै से नहि अभी हम भऽ पढ़बे लिखबे करै छी हमर सोच छलै कि हम अपना पैर पर खड़ा भऽ जैतियै तब शादी बियाह करतियै तऽ आओर अच्छा रहितै तऽ की हम तोरा मना करबू पढ़ऽ लिखऽ लए बियाह के बाद कोई दिक्कत नहीं है हम शादी करे ला तैयार छी बुझलियै बाप रे मतलब सिंदूर आर- हम तोरा सच्चा दिल से चाहै छी ने रे कालू हम्म। तोहो चाहै छी हमरा? ए की कहियो हाँ। लोक सब लग बैठे छियै तऽ एते शरीफ बनि के बैठे छियै कोई बुझबो नहि करे कि कलुआ एहन है देखी हमर माय बाबू मरि गेलै तऽ हमर चाचा चाची हमरा पोसने छी की हाँ। आ उ जेहन तेहन से हमरा कहियो हमर बियाह अगर करतै हमर चाचा चाची तऽ हम चटके में ए, बुझली आ हम अपना कियाकि बाबू माय के बाबू रहै छै तब ने सोच विचार के नीक जकाँ ठोक बजा के तकेलक की हम्म। एहि सब तऽ चाहते कि एकरा से पिंड छोड़ाबे के ये आ हम तऽ चाहै छी तऽ तोरा बिना हम मरि जेबो नहीं नहीं ओहन हम नहीं मरे देबो जाइ छी हम बाबू से चोरा चोरा के पैसा मांगे छै कहै छै बर्थडे है तऽ दऽ ई काम है तऽ दऽ साइकिल खरीदबे तऽ दऽ आ नहि खरीदै छियै ठीके चल दिल से हम प्यार करै छियौ आ दिल से से बुझी तो घर वाली अब बना लेलियो भेलै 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 ना? तोरा मना नहि करबू तऽ तू भरि दिन मांगे ठीके नहीं नहीं बाप रे, बड़ा खुशी मिले है हमरा हमरो बड़ा खुशी भेल बाप रे सुन ना कोई देखल के तऽ नहि बुझलियै आब तू हमर घर वाली भऽ गेली ना हाँ। हाँ तऽ आब हमरा घर तऽ अखन नहि जेबही कि चलबही अखन हाँ आब बियाह कऽ लेली तऽ आब चल ना ना अखन रह दे अच्छा ठीक है आ एनाहिते चोरा चोरा के मिले जुलत रह अखन रह दे किछु दिन की हाँ ओना लोक के शक भऽ जेतै हाँ हाँ दू चारि पाँच दिन बाद चल चल ठीक है ठीक छै सुन ना जो जो कथी लाज शरम ने एकरा सबके हो जाय जाय है औ की हाल समाचार है ठीक छै अपन देखे में तऽ बड़का जमींदार लगै छै इज्जतदार लगै छै लेकिन बाल बच्चा के नीक संस्कार नहि दै छै हँ ए ए कने मुंह के सम्हारि के बात ना मुँह हम सम्हारे के बजै छिया बुझलह ने तोरा इज्जत करै छै तें दुआरे हाँ तऽ बेटा इज्जत के- करै छै तऽ इज्जते कर बुझली ना तें ना कहै छिया बेटा के जे रुपैआ दऽ दऽ के चसकाबै छ हा उड़ाबै छ हँ। कए दिन हमर कनिया देख लेलक हँ ललिया छोरी साथे खूब गला में गला मिला प्यार मोहब्बत कर बुझि गेलियौ रे जे अपना बेटाके नीक जकाँ रखै छै ने हमर बेटा जे पढ़ै लिखै छै हाँ। हाँ कने संस्कारी भऽ गेलै नीक जकाँ स्कूल कॉलेजमे नीक नंबर अनै छै तऽ सब गाँववला सब जरै छै जे केना कऽ टांग घिचियै जेकर बेटा जे छै केहन ने पढ़ाई पढ़ै है ना हाँ। जे गांव के लोग धीरे धीरे जानल जाइ है हाँ हाँ एक दिन तकर परिणाम होता ना जे पता चलिए जेता तोरा आ ककरा संगे कहली ललिया छौरी साथे ललिए संगे नहि चारि पाँच टा रखने छै आओर कोनो बात नहीं उहे हम तोरा हैं? कहि दे रखने है ताई में हैं? की गांव समाज के बात है गांव के छौरिया गाँव गांव के छौरा समाज है के बात है। जहिया धरा गेला ओ तऽ हमर हाँ कनिया जहिया देखै के ओकर भागि माय बाप जाइए। सुनि लेलको हाँ। हाँ ओहि छौड़ी के माय बाप सुनि लेलको मुँह लाल कऽ देतौ अच्छा ठीक हाँ। है तो हम तोरा कहे के चला कहि दिला जहिया खाली धरा गेला तू खाली हमर तो पर शर्त तैयार रखने हमर जूता तोरा हाँ, मारे कहलकै तैयार जे हमरे बेटा होइ छनि आगि उठबऽ के लेल अपने तऽ पढ़लक लिखलक नहि जुआ खेलैया लोफरगिरी करैया हमरा कहै जे हमरा अथी हेतै से तऽ कहबे करबै माइके चूड़ै छथिन अभी लेबलखिन हँ नहि टाटके हँ लेबै आ फूले लए दै छियै की केना केना एलहुँ हमरा अङ्गना केना केना कऽ एबै हिनका खुशी समाचार सुनबै लए एलियै खुशी केना कऽ हँ कथी बैठू ने बुझलखिन कथी मिठाइ बाँटथिन ई सब गे माय गे कोन एहन खुशी लऽ कऽ एलियै हन जे मिठाइ बाँटबै आँय कोनो हमरा बेटाके बियाह भेलै हन अखन जे अहाँके मिठाइ बाँटबै नहि भेलन हेतन कि ने से कहत पहिले देखियौ ने कनिया खोजे तऽ छियै कतहु जे छै नीक लड़की नहि भेटै छै आ नीक लड़की कतहु कनि भेटबे करै छै तऽ किछो नहि कहै छै कि अपना घरसँ अथी करियौ तऽ बुझियौ दुनू चूल्ही जारि कऽ हम बेटाके बियाह करबै देखथुन अपना घरसँ नहि हिनका करऽ पड़तनि हमरा नजरमे छै लड़की आँय? बुझलखिन ओकर माय हमरा कहलकै हन तऽ एलियै ने हिनका कहै लए तऽ आब तऽ विचार तऽ हिनका सबके होतन बेटा तऽ हिनकर छियन से कहत पहिले कतऽ के लड़की छै लड़की छै हमरे नैहरा के बुझलखिन लेकिन लड़की की जे कहै छै छै पढ़ल लिखल छै पढ़ल लिखल छै बुझलखिन लेकिन ओकर पहिले शादी भऽ गेल छै आ दूटा बच्चो छै ओकरा आ ओकर माय कहै छै जे बियाह करबा देतन लेतन खूब बुझलखिन धुर जाउ अरे सुनत ने 5 साल बियाह के भेलै आ घरवला ओकर मरि गेलै बुझलखिन कनिया तहन ई बात दोसर हम कहलकै ई हन बात जे हम बियाह नहि करू। मानब आब जे छै से जे हेतै से ओकर बाप आबै छै तऽ कथी लए ने मानथिन से कहत काका के पुछथुन तऽ जे खराब बात भेलै, कोनो कहलहुँ की? लड़की के उधार कऽ कनिया देथिन तऽ एलखिन खराब हन बात अपना से कहत। बौआ पर कहलखिन जे एगो रिश्ता लऽ कऽ अच्छा अच्छा आ ओ रिश्ता केहन छै से बात सुनि लियौ ओहि के लड़की के के छै के हिनका हमरे नहि गाम के छै बुझलखिन हमरा नैहरा के हाँ लेकिन लड़की के विवाह पहिले भेल छलै तऽ ओकर जे घरवला छै से 5 साल के बाद मरि गेलै आ 2टा बच्चा छै छोटे छोटे आ देतन लेतन बॉडी टूटल घर जे छनि से महल बनि जेतन बुझलखिन हे, एहिमे कोनो बस कमी बस नहि बस रहऽ रुका देतन। रुका रुका देखथुन तऽ केना हे, बोलै रुका छथिन ना। बस बस नहि करे के हेतन तऽ नहि करथिन एना बोलै छथिन कैला से कहत नहीं पहिले नहीं तू की आँय? सोच के एलह तू की सोचै के सोच के एलह की भऽ गेलै से हैं? कहत बेटा के विवाह लिखल हेतै हे, विधवे से तऽ ई कथी कुमार लड़की से जेथिन करै लए सुनो, से कहत कथी- पहिले। कथी? बेटा के विवाह अगर विधवे से लिखल होतन तऽ कुमार लड़की अनमारे से जेथिन करै लए यानी हमरा बेटा के से जे कहत छै ना। नहीं नहीं हमरा बेटा के वएह लिखल छै यानी हमरा हमरा सबके लिखल हम कहलियै ने जे लिखल हेतन से कहलियै ने नहि कहलियै ने लिखल छनि। कनिया हल्ला नहि करू जाउ हम दुनू प्राणी में हल्ला तऽ सोचि हम कऽ बाप रे आय की सोच के एला हमरा के एहिठाम देतन 5 लाख रुपया से हैं? पहिले कोई हे, दे किया ने किया ने देतै 5 लाख रुपया हम तऽ हैं? जाइते छी, हैं? जब 5 लाख रुपया नहि देतै तऽ दो तीन लड़की से बियाह कऽ लेतै हैं? जकरा दूटा धिया पुता छै केला हल्ला एना करऽ लगलियै सुनलियै जे लड़की बड़ सुन्दर छै आ दूगो बाले बच्चा छै तऽ की हेतै आ दान दक्षिणा कहानी बहुते देतै तऽ अपन जे छै से झोपड़ीके घर छै तऽ बढ़िआँ महल बनि जेतै गई कुट्टी कुट्टी काटि देबू तोरा बुझली ना हैं बाप रे 2 गो बच्चा लेने आउ आ 4 गो बच्चा एहिठाम भऽ जेतै 6 गो बच्चा हेतै 7 गो हेतै तू आ खियबी सबके यौ दूगो बच्चा छै ने अयतै ऑपरेशन करा देबै एहि लए अहाँ किला झखै छियै कहै छै बान्हल घोड़ा है। जन्मायल बेटा बेटी ककरो ककरो नसीबे वाला के मिलै छै गई केना करै कसाई छै कसाई छी तू हैं बेटा के ओहन मौगी के गर्दन में बांधबी करैत रहू तऽ पैसा दैत रहियो बेटा के आ ओहि पाइ दोस पर महिम कहलकै ओहि जे- दोस महिम ओहि दोस महिम ओहि गाँव ओहि गाँव भुलै हे, जा अपन। अकरो गला में बांधि देबै नहि आ छोड़ा कर- गेल नहि नहि छोड़ा गेलौ कतऽ हम की जाने गेलहुँ वएह बात अहाँके कहै छी जे कहै छै जे पढ़ै छै तऽ अथी करै छै तऽ आब कतऽ कतऽ एहि गाँव ओहि गाँव आ कतऽ रहै छै छोड़ा सहीसँ खानो खाय लए नहि आबैए बौआ हम की जाने गेलियै ओनाही जे छै से खाना बनल रहै छै रोज दिनका खाना रातिमे खाइ छै रतुका एक तऽ खाना दिन हम तक जे पड़ल छै रहै से दोसरे बात लऽ कऽ जे छै से परेशान छी हँ एम्हर आउ, एम्हर आउ। देखियौ कथी छौड़ाके बियाह तऽ करबै हम हँ तऽ करबै लेकिन ने। करबै तऽ ई 2 गो बच्चा वाला से नहि करबै आँय प्रयास करबै लेकिन हमरा किछु दोसरे बात सुनऽमे आयल हँ कथी? मंगला नहि छै हँ ओ मंगला आइ हमरा भेट भेल छल मंगला हमरा कहलक कि ओकरा ससुरारि आरमे छै कोनो की नहि दोसर बात छौ मंगला कहलक आ कि ओ ललिया नहि छै ललिया छोड़ी ओकरा संगे ओकरा देखलकैया चुप चुप बाप रे बाप कोइ एबो करै छै गे माय के एहन अनुचित बात यौ। हमरा विश्वास नहि भेल, हम तऽ ओकरा डाँटि ताँटि कऽ भगा देलियै, लेकिन क्या पुछलियौ जे छोड़ा छै कतऽ? मैया गे मैया, हम नहि जानै छलियै जे एहन हम धिया पुता निकलते हमर बेटा को कुपतरा। मैया गे मैया, देखै छियै कतऽ छै। देखियौ देखियौ, नहि तऽ ई एहि छोड़ा बात नाक टीक कटा देतै। ई गई बात अपने तक राखब। हँ दाइ गे दाइ, ओ छौड़ी दुनिया के जे छै से ओ ओहन के हम पुतोहु बनायब, एहन तऽ भऽ नहि सकै छै। गई माय गे माय, हम की की नहीं है से की सुन, एगो बात जे हमर लड़का जे है ने, हाँ तऽ ई नहि है लाली करिकबा दुनू के देखलखिन घुट घुट करे। अरे उहे तऽ हमर कनियो देखलकै उहे दुनूके, तऽ हम जे ओ बुढ़बाके कहलियै जे तोहर बेटा एना एना करे, तऽ हमरा से लड़े उठलै, कहै हमर बेटाके तू फँसबै छै, हमर बेटाके उड़बा उड़बै छै। ओ ओकर बेटा मतलब धोल माजल है हाँ। ना, पवित्र है। ई बुझियौ तऽ ई गाँव घर में प्यार मोहब्बत हैं? कर है, गंदगी फैला रहल है ना। हम आँय? हम तो हमर लड़का झूठ बजे है, लेकिन हमरो कनिया देखलकै आँखि से, आ जब हमरा कनिया के देखलकै तऽ भागि गेलै दुनू। सच बात है तब। सच बात की पूरे सच है। घंटी काका के ओकरा जाके तू समझा दह। हम तऽ कहलियै तऽ हमरा तऽ ललिया लेलकै, लेकिन तू जाके कह, आ उ छौड़ी नहि होतै तऽ ललिया के माइयो बाप के जाके कहा जे छौड़ी एना एना किया करे गाँव घर में। जुल्म करते ये, कोनो अगर गलत एना जे करते तऽ गाँव घर में ककरो बेटा बेटी के बियाह होतै? नहीं होते तब। कहते सब भाइये बहिन में प्यार मोहब्बत करै है। आँय? हाँ, ई बात तऽ ठीक नहीं जाय मिले हम कहै छी ओकरा। ए बुआ, सुन सुन सुन। की बात? एकटा बात पुछियौ? पूछा ने। एम्हर कतऽ जाइ छी? कतौ जाइ छियै तऽ ककरो टोकऽ के चाही? नहि नहि, हम ओना पुछलियै जे एम्हर कतऽ जाइ छ तू? टोल पर घूमऽ फिरऽ जाइ छियै। काकी के बर्तन माजि देलियै, चूल्ही नीप देलियै, यऽ सब किछु तऽ हमही करै छियै। हाँ, सब किछु हाँ। कऽ देलियै, काज धंधा जाइ छी घूम बुल के अबै तऽ साँझमे रोटी पकबै। हमरा किछु किछु सुनऽमे आयल है तोरा सम्बन्धमे। हँ। हमरा? हँ, पूछै लए चाहै छियौ जे बात सही छै तऽ हमरा अखने कहि दह। हमरा बेटा संगे कोनो तरहके तोरा सम्पर्क छ? तोरा बेटा संगे? हाँ, हमरा? हाँ। के कहलको है, के कहलको से कहा ने? नहि नहि, हमरा एक दू आदमी कहलक। हाँ, तऽ हमरा एहि बातके विश्वास नहि भेल, सएह हम पूछै लए तोरा से चाहै। जेहन बेटा ना कोयला के खान जन्मेने छै बोहक पोता कि दोनी, एकरा एकरा बेटा पर लाइन मारऽ लगली ललिया। एहि गाँव के नीक नीक चिकन कहै छै जे बतासा सन के छौड़ा सब आगा पीछा घुमलै से तऽ चलि गेलै टीवी दो। नहि नहि, हमरो ई बातके नहि विश्वास कहै। नहि भेल, तऽ तू भेंट भऽ गेल तऽ हम तोरासँ पूछि लेलियै। एहन एहन के पूछल जाइ छै? हौ, तू सोच के ना लेलू कि तोरा तोरा आब बेटी से हम हमरा फँसि जायब? सुन ना, आब हमरो से जे लोग कहैया जे तोरा आ तोहर बेटा आ ललिया के देखलियै एना एना, तऽ हमरो ई मन में बात बजबो नहि तकलीफ होइया। करिया। हमरा काका काकी के कान तक अखन नहि गेल छै, बुझला? तऽ हमर बात काकी गलत बहुत छै ना। गलत छी, तोहर शपथ कहै छियौ। चल, हमरा विश्वास भऽ गेल। विश्वास की? विश्वास हाँ, करऽ पड़तौ। विश्वास भऽ गेल जे लोग जे छै अहिना आगि उठबैया। हाँ। आँय, चाहैया कि एकरा अच्छा, एगो बेटा बात का लोग पर जे टांग उठा के भरोसा कर लेलू। हाँ। बेटा जन्मेने छौ तो है ना, तोर बहन ने जन्मेने छौ। नहि, अपना ओ बाल बात बच्चा तऽ पर ठीक भरोसा छै, नहीं छौ? ठीक छै, ठीक तोर छै, बेटा हम बुझि कहलको? गेलियै। नहि, हमरा हमरा बेटा नहि पुछलियै हाँ तऽ? बेटा से। कौआ बेटा से कान अहाँके लेने नहि चलल पुछलियै। जेतै तऽ लोग कौआ के देखतै अपन कान नहीं टोइतै। जा जा। हम बेटा से नहि पुछलियै। तऽ देखै छियै टोला पर जा कऽ कहै जाइ छै, नहि आबै छै। यौ यौ बौआ यौ, सुनू। की भेल? अहीँके खोजै छलहुँ हन। कहू ने। बुझलियै, एगो चीज कहू, एते दिन अहाँके किछु नहि सुनै छलहुँ, लेकिन आब तऽ किछु किछु सुनै छी। कथी सुनि लेलियै? की भेलै हन से? की हेतै, ओ ललिया नहि छै, तकरा साथे अहाँ की करै छियै से कहू पहिले। आ इज्जत प्रतिष्ठा घरके के बच्चा ललिया? छियै। के ललिया? ललिया के चिन्है नहि छियै अहाँ जे के ललिया? अच्छा, हाँ, अंठा कऽ अपने बजै गाँव के छी। जे ललिया, हाँ। हाँ, अपने गाँव के छै, तऽ ओकरा से कथी प्यार मोहब्बत करै छियै? पगला आँय? उगला गेलियै? के कहलक प्यार मोहब्बत हम करे? पगला गेली हन? के कहलक अहाँके? आँय? हमरा के कहत? हमरा मंगला कहलक है। के कहत हमरा? ओकरा आरके केना पता? ओकरा आरके केना पता चले? हमर बेटो जाइत रहे तऽ देखने रहे खेती में अहाँके। हाँ, बुझलियै? तऽ देखलक। हमर हमर बच्चा पर कहलियै नहि हम हाँ, तऽ विश्वास की केलियै, भऽ गेलै? लेकिन देखलकै तऽ करै छियै प्यार, आर कोनो बात? ओ तऽ प्यार करै छी तऽ बियाह कऽ लानू गा उठा कऽ। एना रास्ता पेड़ा जे करै छी, बियाहो घरके कऽ लेबै संस्कार ओकरा करै से, छी, से किया करै छी? बुझलियै? से कहू बियाहो ने। कऽ लेबै। बियाह कऽ लेबै तऽ कऽ लिअ, बियाह कऽ कऽ घरमे लऽ जइयौ। आना ई गाछी बिरछी खेत पथारमे जेना करै छियै, लोक जे देखै से नीक गाँव घरके संस्कार आइ अहाँ करै छियै, काल्हि भने हमरो हम बेटा गाँव करतै, परसू घर भने के तोरा संस्कार बेटा खराब नहि करतै। करै छियै। आर कहू कहै पहिले। छी हम बियाह कइयो लेने छियै। ओ तऽ कहने बुझलियै? छी ने घरमे लऽ जेबै ने, घरमे लऽ जाके समय केना एतै तऽ हम रखै लइए छियै जेबै बना कऽ? घरमे। आँय? समय एतै, अभी पढ़ै समय लिखै औतै, छियै। अच्छा। ओ समय एतै तऽ हम अपने घर लऽ पढ़ै जेबै। लिखै छियै, ऐसे नीक तऽ घास छिलतौ से नीक। एहन संस्कार हमरा अछि कहली से अहाँके, कहली कतौ बुझलियै? बजबै नहि, बुझलियै कि केना नहि? ने बाजब, भरि गाममे लोकके कहू, शरम लागैया तऽ घरमे लऽ जियौ उठा कऽ। नहि तऽ लइए नहि जेबै अहाँ काज घरमे। करू, बुझलियै? आ कहिए देबै तऽ हमरा कोइ फर्क नहि पड़ै वाला, बुझलियै? प्यार करै छियै तऽ करै छियै। प्यार करै छियै तऽ करै बुझलियै? छियै। एहन प्यार अही जहाँ दुनियामे हल्ला करै करै छियै, गाँव घरके संस्कारहीन करैया। बेटा है केहन के, बियाह कर ला कहलियै। छौड़ी तऽ हमरा कहलक कि जे हम ओकरासँ प्रेम नहि करै छियै। आँय, लोक गलत कहलक हँ, एकर मतलब छै जे लोक जरूर हमरा पर आगि उठा रहल अछि। कतऽ छियै? की कहै छियै? एम्हर छौड़ा आयल? कहाँ एलै हन यौ? ओकरे आशा बाटी देखे देखे हम जाके कनि सुति रहलियै। मतलब अखन तक नहि आयल? हँ नहि, ओहि दुआरे हम खानो नहि कहियै कि आयत तऽ माय बेटा खायब, अखन तक खयबै ओनाही खानो उनो रखले छै। हमरा ललिया भेटल छलैया। ललिया? हँ। रुकू, कोइ नहि छै, बैठू बैठू। की की सब कहलक, की सब कहलक? हम ओकरासँ पुछलियै। हँ। पुछलियै तऽ साफे हमरे पर जे छै उलटि कऽ कह बात कहऽ लागल। हँ, कहलक कि हमरा तोरा बेटा सङ्गे कोनो एहि तरहके बात नहि अछि, जे अथी केलकऽ हँ ने से आगि उठेलकऽ हँ। ओ ओ तऽ हमरे नहि, नहि मारिते छै। गरियाबऽ हमरा लागल। तऽ डर होइ छलै कि जे छौड़ीके जे छै प्रीति प्रीतियान सब पोसलकै हन, बिना बाप मायके बेटी छै, ओ केहन हेतै केहन नहि। सुनू ने। बुझलियै, हमरा तऽ बाप रे, एते बड़ खुश छियै अहाँ बाबू। हम जे एग्जाम देने छलियै हाँ। से हमर दोस्त कहलकै परसुए रिजल्ट एतै। अच्छा। आ हमरा एते खुशी लगल, हम बढ़िया से लिख के आयल रहियै। रे। फर्स्ट करबै। खुशी तऽ छी एगो बात, लेकिन ने तू सही से घर आबै छी समय से, आँय? आ बात घूमे देखी फिरे चलि जाइ छै दोस्त महिम, एग्जामो दैए देने छै तऽ फ्री होके की अच्छा करबै? एम्हर एम्हर एम्हर। कथी कथी सुनलियो पहिले देखी बाप से अच्छा पूछी। सुन, आब तऽ रिजल्ट अबैत रहतो, परीक्षा बढ़िया से देने छी हाँ ने? हो। अच्छा, टॉप करबै, फर्स्ट करबै, देखियौ। अच्छा कोनो बात नहि छै। कहलियौ जे हम तोरा सम्बन्धमे किछु किछु सुनि रहल छियौ। हँ, ई बात सही छै कि गलत? एकदम सच सच बतबिहे। झूठ नहि कथी बाजी। गलत झूठ है, नहि सच? बजिहे। हम कहाँ कुछो करै छियै? की सुनलह? गाम के जो ललिया छोरी छै तकरा संगे तोरा कोनो चक्कर चलै छौ? नहि, के कहलकै ई बात? ओहि छौरीके तऽ हम ठीक से देखबो नहि करै छियै, गाँवे के हम जानै छियै। नहि नहि, हमरा लेकिन एकटा सही बाजी, ओ झूठ नहि, माय बाप लग लोग झूठ जे हम नहि बाजै सही छै। कहै छियौ गे। नहि, एहन हमरा कोनो बात नहि कहलका कि एहन बात। किछु तऽ लोग देखलकैए जे हम कहि रहल छै, एक आदमी नहि, दू आदमी नहि, तीन आदमी नहि, धीरे धीरे बात फैल रहल छौ। रे कोनो बात छौ तऽ कह ने। देखा, गाँव घर में केओ कनको गो बात के न बटम नमरा दे। सही बोली बाप के देख लग लेने होते झूठ कहियो नहि को बाजी। बात उत करे तो वएह से कहत होते एना तऽ चक्कर देखी उक्कर। ओकरा से किया तू बात करबी? तोरा जे छै से कतेक नीक बाप तोहर जो रिश्ता ओहि दिन खोजि रहल मिलल छौ। रहे तऽ कहै छलै कि हमरो किताब चाही, तऽ कहलियै हमरा पास है जरूरी किताब नहि लऽ छै लिअ। ओ मतलब छोरी ओकरा से संगे बात कोनो करे अथी नहि ने छौ? नहि, कुछो नहि। खोट हमरा माथ पर हाथ धऽ कऽ तोहर क्रिया कहै छियै, कुछो नहि ले बा, तोरो क्रिया चल कहै चल छियौ। आब हमर बेटा झूठ नहि बाजै, करै छियै तऽ बाजै। नहि करै छियै। अच्छा चल ठीक छै। लेकिन आब हाँ। हम शपथ खा लेला। हाँ। हाँ, आब हम बुझि रहल छियै कि लोक सब जे छै ने हमरा सबके बदनाम करऽ चाहै छै। करबे करे जरे है अपना आरके। अच्छा रिजल्ट कहिया एतौ? परसू। परसू एतौ? हाँ। इहो भऽ सकै छै जे गरीब के धिया पुता के पढ़ि लिख के आगे बढ़ऽ लगे। इएह बात बाते बुझि है, गेलियै। जरे है। सुन ने बुआ रे। बोला ना। हम चाहै छियै कि हाँ। जे आब तोहर बियाह कऽ दियौ। हाँ, एकठाम लड़की के बात चलि रहल छै, हम तोहर बियाह कऽ देबौ, बुझली ना? बियाह की? अभी बियाह के अभी पढ़बे लिखो, इंटरे के एग्जाम देबै, रे। बीए करबै। नहीं, पढ़ला के बाद जे छै ना, बियाह केला के बाद जे छै से पढ़ैत रहिए। देखा, सब हमर दोस्त बहिन कहे बियाह केला के बाद नहीं पढ़ पाबे, हमने नहीं करबा रे शादी। पढ़िए हे, कोनो जे नहि छै करबै, लड़की नहि छै, करबै। जे चलि भी तोहू सब ससुराल। जाइ, तू सपोर्ट ओकरे सुन, करै छी। नीक छै जे अथी बियाह कऽ ले, ओहिके बाद पढ़ाई होतै। देखै छी घर दुआर एना छै, अगर तोरा दान दै छै जे देतै दुनू तऽ गोरा घरो सँ पगलाइए नीक सँ गेलै बनतै एकदम ने। पूरा पगला गेलै। हम नहीं करबा बियाह तऽ नहीं करबा, बुझला? हे, बियाह नहि करबै, नहि, रे। नहीं करबा। सुन ना, आब कहिया बियाह करबी? आँय? अभी देखा तऽ कोनो उमर भेलनि बियाह करे के? भेलै उमर। अभिये कहलबै कह कहते सवेरे कऽ देलकै बियाह, नहीं, जल्दी नहीं, कऽ तोरा देलकै। बियाह करऽ में की पढ़ू लागल? नहि। कि बियाह करऽ में लागल किछो? आँय? हमरा नीक कुछो नहीं घर- लागल, अभी उम्र कम है। तू बियाह कर इंटरे ले कर रहल छी। आ 5 साल लड़की के हम नैहरे में छोड़ देबै, लेकिन तोरा बियाह करऽ तोरा पड़तौ। दुनू के भूत सवार बियाह बियाह नहीं करबा बियाह, बुझला? अभी नहीं रे। करबा हम बियाह। बियाह कर करबै बियाह यौ? कर। गे दाइ गे दाइ, ई छोरा तऽ भागि गेलै। मना एहन किया नहि होय, करबै? हम की जानली कि हमरा एहन नहि होय जे सब रिश्ता पक्का कऽ लियौ आ जखन जे छै जात बारात के सब चीज होय आ तब ओ भागि जाय। आँय, तऽ की करबै? ई तऽ बेजतिये ने भेलै। हमरा तऽ मोनमे किछु किछु शक जखनो तक अछि, छोड़ा शपथ खेलक एहिके हाँ डिटेल जे छै से पता करऽ पड़तै। हाँ, ई देखियौ बाल बच्चा केहन भेलै जे सपतो खा लेलकै। घरेमे रहू तऽ हम देखै छियै छोड़ा जाइए कतऽ। जाउ देखू। गाँव घरमे रहि कऽ एहन शिक्षा सब करतै। सुनू सुनू, अहीँके खोजै छली। हमरा से कोन काज हो गेल? लेकिन रस्तेमे अहाँके भेट गेली। कोन काज रहतै से कहू पहिले। काज ई अछि जे एकर इकवा छौड़ा जे है घंटीके बेटा, हाँ। आ ओकरा साथे जे अहाँ एना प्यार प्रेम करै छियै तऽ बियाह कऽ लिअ ने, से कहू पहिले। आ रस्ता पेड़ा जे एना करै छियै, अहाँ गाछी देखलियै बिरछी जे यऽ? करै छियै, सुनू कहै अहाँ छी। देखलियै यऽ? हमर बेटा देखलक अहाँ हँ। अहाँ देखलियै बेटा यऽ हमर बेटा आँय? तऽ एक दिन आरो देखने के रहै, अहाँके हमरा बेटा कहने राजा हरिचंद के जलमल के? राजा हरिचंद के जलमल आँय? कुकर्मी छी आँय? तू, अरे कुकर्मी छी। मुँह में हाथ ढीर देबा जाति जिंदा के जाति मुँह में हाथ देबा हमरा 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 बाप के खाना तऽ जिंदा से लेके मलहा के मुँह देखाइ देबा उगतो न तुझा कथा रास्ता पेरा देखैया रास्ता पेरा अपने भल्ला जगत तर पढ़े गाड़ी नहीं कहै छी हिनकर बेटा देखलकै ना नेरुआ धनेरुआ जाहि दिन ढीर नहि पेट कहै उगतो छी। न ताहि दिन हम बुझिया तऽ तोरा साग के मुँह में धऽ देबौ तू तोरा साग के मुँह में धऽ देबौ तोरा गोसाई घर में धऽ देबौ तोरा गोसाई घर में धऽ देबौ भागा ना तऽ हम धोछिया जन्मल दे अहाँ खाता छलियै करियकवा हमरा बेटा लग सुत रहलै करियकवा हमरा हमरा पुतहु लग सुत रहलै करियकवा एकरा लग सुत रहलै तोरा लग सुततो तोरा माय लग में सुततो गया तोरा सब पूरा खानदान अपने से शादी कऽ ले ई कऽ ले ई कऽ अरे ले कालू की होला इधर सुन भाई हमरा अभी टाइम ना मूड गरम सुन ले ऑलरेडी बात सुन ले ना मूड तोर गरम हो की? मूड गरम तोरे का मूड गरम लोको के मूड गरम रहै हो टेंशन तेन तेन भऽ जाइ ना कहलियो कि बात कता तक गेलो कहिया लोग के भागे छी ललिया छोरी के ललिया छोरी के हाँ तोरा के कहलका ये ना ना बात हो? पूरा गांव में हल्ला है हमर कनियो 2-3 दिन देखल को त हमरा कन्या के देखली त भागली ही हाँ ओके बाद बोरा के बेटा देखलक अब छुपावे वाला बात नहीं अब जान गेली त कह के बियाह कऽ ले ना लऽ के चलिया ना हौ अब कहै छ तऽ कहिए दै छै हौ बियाह हम केने छियै बुझल बाप रे बा चोरी चुप के बियाह कऽ लेने छै तब ने खुलेआम मिलै छै जहाँ तहाँ बियाह कऽ ले छी हाँ। आ ई बात केकरो पता हो नहीं है गांव समाज में आब कुछ दिन में हम भागू वाला छियै आ देखल हमर माय बाप हमरा शादी करावे ला चाहे बुझलक हम शादी करे के फिराक में छियै शादी हम कऽ लेने अरे छियै त गांव घर में केना तू बियाह कऽ लेलही तोरा लास्ट साल में कथी नहीं भेलो डर भर नहीं भेलो बुझल, आँखि पर पट्टी बन्हा गेल छलै प्यार में तते खो गेलियै ना बुझेबे नहि केलै जेना बुझेतै कि सब कुछ वएह है तें दुआरे बियाह कऽ चल लेलियै। तोहर जी इच्छा बियाह कऽ ले त लऽ के आ जो दुल्हन बना के घरे लऽ अभी कतौ हल्ला नहि करिहक भाई तोरे कहलियै हम केला कहबू हमरा तोरा इच्छा जे हो से अपन कर हमरा कोई चाचा हाँ। राम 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 हम तऽ कहलियै जे मिलबै लेकिन मिल गेली संजोग से की बात अरे की सुनि रहल छी आब अहूँके लड़का जवान भऽ गेल आब ओकरा शादी विवाह कऽ देब हँ हँ बढ़िआँ बात हेतै हमहूँ लड़कीके देखै छियै कतहु जे छै से हँ आब सोचै छियै जे बेटाके बियाह कऽ दियै एगो बातो हम सुनलहुँ हन कहै छी चाचा छी मतलब सम्हारू लड़काके किछु गलत सलत कऽ रहल हन लड़का अहाँके हमर लड़का हँ कथी रे पढ़े ला जाइ है कि हनीमून मनबै है कि की करे है नहि करे गार्डिंग करै छियै केओ देखलियै ने अहाँ हमरो लड़का देखलकै एक दिन गुपुर गुपुर करैत बातचीत करैत ललिया नामके लड़की ने है तकरा साथे आ मंगलो भेटल एक दिन हमरा तऽ ओहो कहलक कि हे यौ बोरा चाचा एना बात है कि देखै छियै घंटी काकाके लड़काके घुपचुप घुपचुप करैत रे बौआ सुन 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 हम अपना बेटाके पूछने छलियै हमरा एक दिन मंगला ई मंगला जे छौ ने हाँ। ई मंगला तार जे छै पूरा गाममे जे छै ने सबके जकर बेटा नीक छै देखऽ नहि चाहै छै पूरा जे छै से एहि बातके फैला रहल छै बुझली ने देखियौ कहावत है बिना पाद ने महके नहि जब तक पदलकै नहि तऽ महकलै केना से बोलू, जब तक ओ कोनो गलत काम रे- केलकै नहि रे- तब तक ओ- बात फैललै केना रे बौआ ओहुना आयब लगबै छै दोसर पर बुझली ने हम बेटासँ पुछलियै हमरा माथ पर हाथ धऽ कऽ शपथ खेलक जे एहि तरहके बात नहि छै बुझली ना आब अहाँके नहि विश्वास हेतै चीजके खरियार के अहाँ देखियौ एक बेर जे सच्चाई की है गहराई में जइयौ ए सच्चाई तच्चाई किछु नहि छै आ हमरा बेटाके बदनाम नहि करतौ सब बुझि गेली ना तऽ बाद में पछतायब हाँ, देखब ए, कोनो गलत कदम पछताइ उठायब छी। तऽ बाद में पछतायब नौ छक करिए लेबै हम। ए बाप रे बाप की भेलो कथी ला बजेली कथी ला बजेलियै बहुत अर्जेंट बजेली हन और जे आब देखियौ पूरा गाँव में शोर भऽ गेल कि ललिया आ कलुआ प्यार करे बुझलियै बुझियौ थुथु हमर बाबू तऽ तते दबाव दै छल कहै छलै बियाह कऽ ले आ हम डर से बतेलियै नहि कि हम बियाह कऽ लेने छियै बुझलियै तऽ इएह दुआरे बजेलियै हन कि आब दुनू गोरा भागि चलै छी बुझलियै भाग चलै छी हँ हम मंगलो मिललै ओकरो कहलियै कि हम बियाहे कऽ लेने छियै जब बियाह कइए लेने छियै तऽ भागैमे की दिक्कत हे भाग के देखियौ हम एना नहि किया भाग बाजै सकै छियै छियौ आँय? तऽ शादी किया केलियै मतलब शादी केने छियै ने ये ओहन ओहन शादी बहुते होइ छै छोड़ ना तोहर देखो, माय हमरा बाबू जतऽ टेंशन नहि कहै दिअ। छौ ना हाँ। ओतऽ तू कऽ ले हम नहि नहि करबै। हमरा उ नहि होतै माय बाप के राजी पर हम नहि करबै हमरा जकरा से प्यार भेलै ओकरे से हम बियाह करबै ई तोहर मतलब हम भूल तोरा से छौ। प्यार केलियो तोरे से बियाह बियाह केलियो हन आ तोरे लऽ के रहबो रह दे रह दे नहि कहै एना किया बजै छी की भेलौ कोई कुछ कहलकन है की अँगुरी पकड़ा ला देलियौ तऽ गट्टे धऽ लेले मतलब की कहै ला चाहै छी की कहल है? मतलब अरे ई शादी बियाह तऽ खेल भऽ गेल छै खेल ककरो- हम ककरो अपना मांग हाथ मे से कोनो सिंदूर देने रहियौ ई अरे खेल है हाथ से नहीं देबी तऽ पैर से देबी तू सोच सोच के ना लेली कलुआ कि हम तोरा संगे भाग जेबो। बाप रे, तू कते अच्छा अरे से भर बोलै छी, गाँव- मतलब कोई तोरा फर्क नहीं पड़ रहलो। कोई हमरा फर्क नहीं। यहाँ यहाँ दर्द होइए, टूट रहल है। तोरा यहाँ दर्द होइ छौ, हमरा एतौ दर्द नहीं होइ छै। अब सोच सकै छै ई तो। मतलब तू बेवफाई ए कहिए बेवफाई कथी करे? तोरा संगे हम बेवफाई भाग ना। जइयो? त? हाँ? हमर चाचा चाची हमरा पोसले, ओकरा पकड़ी के मतलब उछाल गाँव में आते हमरा बेइज्जती भेल। ए गाँव गाँव वाला तोरा चिन्है छौ, तोरा बाप के चिन्है छौ, तोरा माय के चिन्है छौ, बुझले? हम गलती कऽ हमरा देलियै सामने, बुझी, हम हमरा सामने गलती सुन, केलियै सुन, कि तोरा से हमरा प्यार सामने केलियै। हमरा सामने दांत वाली बनलै, ओकरा तऽ हम दांत भसका देने रहितियै, तते मार मारतियै ओकरा, तऽ एते साफ पुरखा के उखेल देलियै, एते उखेल लियै जे ओकरा तऽ बोखार होतै लागल एखन तक ले। तोरा कथी बुझाइ छौ? हमरा सामने मतलब तू एकेटा अपन टकरा औकात देखाइए देलही ने? एकेटा। आ तोरा बाप के तऽ हम माथा पर हाथ दे के शपथ खा लेलियो कि हम अहाँके बेटा के शपथ चिन्हबे तऽ नहि हमहूँ करब। बाप माय के खेलियै कि हम नहीं बियाह करबा, हम रे नहीं मरि प्यार जेतौ करतियै। बाप माय तऽ तू न बुझबही, तोहर माय बाप छौ, हमर माय बाप छै कि हम कनबै रोदना चल पसारबै? जो आ तऽ जो जा जे रहते ने तऽ रहते जो। जो जो जो, तोरा एहन बहुत आबै छै, बहुत जाइ। बहुत बड़का गलती केलियै, औकात देखा देली। हम गलती केलियै कि तोरा